अहाँ जे खाली घर पर घुसियाल रहै छियै आँय, आ गाछी जाके नाम नहि लऽ रहल छियै से किया? यौ, घर में घुसलायल रहै छै, घर में केनी काम काज होइ छै? एक भोरे उठै छियै आ सब घर अंगना कऽ कऽ, चूल्ही चुनगार कऽ कऽ, फेर भानस भनसा सबटा करऽ पड़ै छै। हाँ। के करै छै? पड़ोसी हमर करि दै छै। अरे, गांव घर के धिया पुता तते बदमाश सब है, हैं, कि एके बेर गाछी में जे है घुस जाइ है आ आम पर चढ़ के भरसा आम तोड़ ले है। आइयो तऽ बड़का बड़का गाछ छै, तऽ कोन छौड़ा जे छै से गाछ पर चढ़ि कऽ तोड़तै? धिया पुता, धिया पुता बुते हेतै आम तोड़नाइ? छाड़ा मारा सब जे है ने बुझै छियै, एक नंबर के या गति होइ है, बदमाश होइ है का हैं, हे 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 कहैत रहै छै, गाछ पर चढ़ के धाँइ से आम तोड़ ले है। यौ। हैं। कहलहुँ की? की? एहि गाछी में छै फर गई नहीं गई, कते गे फरल छै? गे मौगी, दोसरा गाछी में तू की देख रहली हन? हाँ, ई अपन- अपना गाछी में चलबे? ओ, ई आँय? अपन गाछी नहीं छियै? बुझियौ, अखन तक तोरा इहो नहि पता हो जे अपन गाछी कोन है। हमरा ओते आइयो तऽ अहाँके तऽ हम कहलहुँ जे अहाँ जाउ, आम गाछी में रहम आ हम जलखै बना लै छी आ लऽ कऽ आयब तऽ अहाँ खायब, तऽ अहाँ जे छै से हमरे रहै छै कोचा के पीछा पड़ल तोरा जे कुछ मौगी। बुझाइ है? कथी? अते महंगा हम गाछी खरीदली हन, ऐं, आ केना के जे महाजन के जे पूंजी पुरतै, ऐं, से चिंता हमरा लागल रहे राति दिन। कुनालाल, जल्दी जल्दी पीछे न लै। या पीछे देखिया दे रे जल्दी। ए छड़ा उठी छियै, आब तऽ हिल गेल जाय। ई ढकुनमा एको गो आम नहि अखन तक देखल। पीछे से जेना आबि झाप जेतै, पकड़ाइयो जेतै। आबि जेतै, पीछे न जल्दी तू। जल्दी जल्दी बीछ न भाई। देखी तऽ साला नहि तऽ एते देर में बीछ लैके चाही आ छलाई कोनो काम के नहीं आय। जब ना करै छलै केना एकर बियाह हेतै छला? अरे हे ककी बाप रे, किया रे छिरे? चल तऽ पहिले गाछी में। बाप रे बाप, अरे तोरा ई मजा जे आम गई मालिया गई भैया के सबटा आम तोड़ लेलकै गे। सब घंटा लगा देलक। ई सबटा आम जे तू तोड़ लेला। अरे ला, अरे ला, डंटा ला, चला नहीं है। तोर बाप खरीद के धरे रे। आम तोरा रे, बाप खरीद के धरे आम गाछी। अरे तोरा बाप माय के उपे नहीं छौ जान खरीद के देतो खाय ला, सब गाछ में तोड़ ले। हाँ? दाइ के दाइ, एक रत्ती को जे छै से आदमी सब सबटा ई डरपुटवा सब सबटा तोड़ लेलकै। ये तोरा हम की कहै छलियौ, आँय? जे गाँव घर के छोड़बा ऊँचा का धिया पुता सब जे है खाली उपद्रव करै है, देखलियौ? ई केकर बाल बच्चा छियै यौ? आइ हमरा तऽ उम्मीदे नहि छलै जे एते एगो गाछ एकरा पर जे बड़ छै- गाछ लगा कऽ एकरा बाप ने से फरिया लेबै हम। आइ हम छोड़े। बुझियौ तऽ, अते महंगा हम गाछी खरीदली हन आ से ई बेटवा नहीं के बेटा सब। रे, छोड़े वाला नहि छौ। आइ ककर छोड़े? तोरा बाप के खिनाव छियौ? बा जल्दी। चल बाज जा, कहाँ चिन्है कहाँ छियै यौ? गाछा? ये बदल ये। पकड़ू तऽ यौ। पूछै, ओकरा से तू पूछै छी? चल जागना। जा, जा। घेरो ओकरा, घेरे रहू, घेने रहू। उ छोड़ा तऽ खाइ गेलै, लेकिन एकरा से पूछो जे उ के रहै, ककर बाप के बेटा रहै? आइ केकर बेटा छौ रे? केकर बेटा छौ उ? हम ले भेजले। ओ, जा दियौ। अरे, तोरा बाप के की नाम छियौ? हाँ? बा जल्दी। जगलुआ। गई मैया। झगरुआ के बेटा है, बुझलियै? जकरा बापे के नाम झगरुआ, तकर बाल बच्चा जे छै से जबरदस्ती ले नाच ले झगड़ा देखो। इनाम देबो हम, इनाम देबो रे, आँय? इनाम देबो रे मंदनुआ के जनमल। माय गे my. गोर ध्यान ओकरा, ध्यान रहू। छोड़े के नहि छै आइ तऽ। ओकर गेलै भए गेलै हन, हन। गेलै हन आ आ गार्जियन के बजा के उ लेतै आ तब ओकरा पर दंड जुर्माना हम कसबै। नहि तऽ एना दंड जुर्माना। एना के जन जुर्माना के नहि रहतै। बांस बढ़िया से एकरा तोड़ दै छै, टांगे लऽ के ने। हटू, हटू तऽ, हटू ने, हटू ने। आइ आइ मग छोड़ू ने। टांगे। नहि टांग रहतै ने। टांग अखनी नहि तोड़ही। केना ने हम तोड़ि देबै? ओना गार्जियन दंड नहि देतै। अभी छोड़, पहिले ओकरा गार्जियन के आबै दही, गार्जियन के आबै दही, तकर बाद कोनो बात पकड़ू, हम आम बिछै छी। मैया गे मैया, हम कहलहुँ एहि बेर के आम जे छै से बेच कऽ आ गहना गुड़िया से गढ़ायब, नीक साड़ी सब खरीदब, थोड़े नहिरा के भेज देब, थोड़े हमरा बहिन गाँव के भेज देब। झोथिया के बेटा डाका दऽ देलक। आय माय गे माय। अते कहीं उसरो बास देलकै हन अते महगा हम गाछी खरीदने आ से सबटा आम झखारि कऽ नीचा गिरा देलक आ बोरा में कसै छै बापे वाला आम छै, बापे वाला आम। हमरा कहियो जे पैकार जे बाप रे बापे वाला बाप हौका। एहन मालदह आम आ से एते महगा छै अखन 100 रुपए किलो हम बेचब ध्यान दुआरे तोरा भए के छोड़ि देलियौ हँ आब ओ गार्जियन के बजा के ले तब हम ओकरा दंड कसबै केना के पकड़ा गेलही आँय? केना पकड़ा गेलही तू ओन्ने के उमर से चुप हो गेले छुपैक के गेलै तू दुनू तऽ हमरा जे नहि करबेबे से जे करबेबे से करबेबे करबे तू दुनू कतऽ कतऽ बाबा बड़ बड़ मारे जे बहन बड़ मारि मारै छै छोड़बै नहि हम छोड़बै नहि हमरा बेटा केना मारि मारतै आम तोड़ के तऽ कथी भऽ गेलै कथी भऽ गेलै कहाँ छोड़ किया ने के बात है देखो देखो तोहर बेटा क्या ए, ज्यादा पर नहीं बाजू नहीं बाजू ज्यादा हमर बेटा के छोड़ था ए, कथी भचिया ई पहिले सुन कथी बजै छियै? से कथी बजै के छियै? गाछी लागल छलौ जे जे बेटा के सिखा दै छै दुनू बेटा के जे जो आ फला मां के गाछ पर चढ़ के तोड़ लिहा आम तोड़ के हाय ना मारबै यार मारबै हड्डी पर कबड्डी खेलबै तोहर हमर घर वाला तरफ से लगतौ केकरो केकरो कथि कहे जान से बढ़ काम है जान से बढ़ काम जान हमर छोड़ ए, तऽ बाप के गाछी है कि दादा के गाछी है का आँय? उठ रे उठ तोरा आज हम जान से बढ़ के है हम रख दै छियौ पूंजी लागल है रुपैया गाछी में पूंजी कतऽ से बाल बच्चा के संस्कार देतै आ से गाछी पर चढ़ छै अगर जे गाछ पर धरफड़ के तोड़ै छौ अगर जे छै से गिर जाओ तऽ हड्डी पार तोड़ देतौ तब बेटा लमे कि बेथा हाँ बचिया मौगी सबके ने ज्ञान होइ छै वो सब बात नहीं होतै ई आम जते तोड़लक हन एकर दंड जुर्माना एकरा भरे पड़तै तऽ भरे पड़तै छबे करै दंड जुर्माना लागत ए तऽ पूरा गाछी के हर जाना यहाँ के दिअ ई पड़त की कहै छथिन ई की कहै छथिन एना अहाँ के बेटा परिकल है दुनू आ नहि हेतै हाँ। तऽ चलू सरपंच मुखिया लग सबके बोला के हमर बेटा सब कहे चोरी के काम नहि करै छलै पता नहि कतऽ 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 से बुद्धि एल कतऽ से बुद्धि एल हमरा कतऽ से कहिके बुद्धि आइ मौगी थाना चल थाना चल आ थाना से ना तऽ पंचायती बैठा जे कहै छै जे कहियो नहि चोरी केलकै रऽ 30 दिन के चोर तऽ एक दिन पकड़ाइए जाइ छै चोरबा से एनाही सब दिना जे छै टिकला से लऽ कऽ आ पाकै पर एलै हन, तब तक अहाँ तोड़बाबैत हेबै ए, हम तऽ बुझ- एते आम रहे हमर की भऽ गेल हम तऽ कहै छै ई परिकल चोर है नहि है क्या दुआरे घड़ी गई देखियो खाली मालदह है आम तोड़ने है देखियो खाली मालदह शौक से है, शौक से है मालदह खा के शौक से है मालदह आम खेबा तू गलती भऽ मालदह गेलै गलती भऽ गेलै नहि मारथुन नहि मारथुन ओन्ने नहि छोड़ि सकै छी अहाँके दंड हमरा दिअ पड़त हर जाना फ्री में गाछी नहीं अबै धिया पुता से गलती भऽ गेलै हम माफी मांगै छी हिनका से हाथ जोड़ि कऽ हम अपन बच्चा के तरफ से आब जे अहाँ बाल बच्चा के ना गाछ पर चढ़बाबै छियै अगर बाल बच्चा जे गिरत तऽ हाथ पर रहत तऽ ओते आम जे छै से 100 200 के अहाँके खरीद कऽ नहि खीबै के औकात यऽ अगर जे गिरत तऽ बेटा चलि जायत हाथ सँ आँय कहैत रहै छी तऽ सुनैत नहि रहै छै छोड़ि देथुन गे मौगी गिरतै आ फंसतै तऽ ओ अलग बात है ई अपन सोचतै लेकिन अपन सामान जे क्षति भेल हन ताहि पर विचार करही ना आँय? माफ कर देथुन माफ कर देथुन आइ के बाद नहीं एहन काम करते नहीं करते आइ के बाद कान बगले जे आइ के डाले के बाद नहीं अब कहू की कथी कहै छी ई बेचारी जे छै से एक तऽ एकर घरवाला जे छै से नैहरेसँ सबटा जोड़ चित कथी करै छै एकर घरवाला तऽ देखबे करै छै कमाइ खाइ नहि छै तें एना कहै छै बेटा सबके लेकिन आब हाथ है जोड़ै ओकरा ठिका लेन ठेका ठिका लेन ठेका है कहलकै कि तुम से है पैर कहलहुँ नहि मानै छै आब एते हाथ जोड़ै छै छोड़ि दियौ आब दोसर दिन से पकड़बै तऽ आइ छोड़बै। छोड़ देबै फेर काल से बदमाशी करना चालू होतै नहि हेतै हम समझा हैं? एहन गलती नहि होतै आब एना अहाँ जे छै हाथ पैर नहि जोड़ू लेकिन अहाँ जे छै से हमर बात अहाँ सुनू आब आम जे छै से एते अथी करै छै एना नहि चोरी धंधा कहै छै जेहने खीरा के चोर तेहने हीरा के चोर एक दिना बेटा जे छै से फांसी पर चलि जाइ छै नहि नहि अब एहन नहि होतै अपन दुनू बेटाके हम नीक संस्कार देबै नीक स्कूलमे पढ़ेबै नहि कहबै कुछो चोरी वोरी हँ करै लए। माइए बाप गुने जे छै से बाल बच्चा आगे बढ़ै छै संस्कार होइ छै जाउ। वएह बात कान खोल के सुन लिया आइ के बाद हम देख ले दुनू बेटा के गाछी में तऽ दुनू टांग हम तोड़ देबै दुनू के ले रे ले, हाँ। जो ले ने रे आ लंगड़ा बना देबै लंगड़ा ले जो बहुत बहुत धन्यवाद हिनकर बहुत बहुत धन्यवाद जे हमर बेटाके माफ कर देलखिन आब से ई गलती जाओ नहि एतऽ होतै। से जाओ नहि होतै आ बेटा के समझा बुझा दे। चल दुनू बाप रे बाप केहन केहन लोग सब आबि देखलिए जाइ छै। संस्कार बाबू अपने साफ केहन केहन धिया पुता है केहन केहन गार्जियन है हम्म? चोरी के धंधा सिखाबे जो दोसरा गाछी में से आम तोड़ लिया हैं दोसरा खेत में से खीरा तोड़ लिया तरबूजा तोड़ लिया हम्म? बुझो ता एहन धंधा सीखे तैयो रे पाई है तो खरीद के खाओ लेकिन चोरी के जे धंधा धिया पुता के नहीं सिखा ओना की होता है कि बच्चा यहाँ के बहस के दूर भ जाए बुझलिए कि नहीं बुझलिए खीरे के चोर जे कहलखिन हँ, हीरा के चोर बनि जाइ है छोटे चोरी करैत करैत बड़का चोर बनि जाइ है ताहि दुआरे कखनो धिया पुता के चोरी वाला धंधा नहीं सिखायब। ओकरा पढ़ाओ लिखाओ आ नीक कोनो शिक्षित व्यक्ति बनाओ।